हम छी सुजीत कुमार झा। दर्शक बिन, ई दृश्य देखलहुँ, ई जानकी मंदिर लगक दृश्य अछि। एहिठाम राखीक बाजार लागल अछि। ई जानकी मंदिर लग दर्जनों बाजार अछि, दर्जनों स्टॉल टाइप के दुकान खोलल गेल अछि। और चौक के बात कयल जाय, कोनो एहन चौक नहि बाकी अछि जाहि में एकर दुकान नहि लागल हुए। तऽ एक बेर फेरसँ अपने सबके दुकान देखबै छी। हाँ, ई दुकान में बहुत रास राखी अछि, भरल राखी अछि। एक हफ्ता पहिने तऽ पूरे भरल छल, आब खलिया गेल अछि। वा काल्हि रक्षाबंधन अछि, सावन पूर्णिमा छै, तऽ स्वाभाविक छै आइ के बाद राखी के बिक्री के हिसाब से काल्हि कनि मनि बिकेतै, मुदा प्राय लोक आइ धरि कीन लेने अछि। भीड़ सेहो कहि रहल अछि। साँझ के समय छै आ देखियौ भीड़ छै, लाइटिंग के कारण ओतेक नहि बुझाइत होय, मुदा ई दृश्य अद्भुत अछि। सब बहिन के देखैत हैब जे राखी किनय आयल। जनकपुर धाम मात्र नहि, पूरे मिथिलांचल वा ई कही नेपाल भारत के विभिन्न स्थान पर राखी के कारोबार एकदम चरम पर अछि। फिर से एक बेर राखी बाजार के दृश्य देखबै छी। जनकपुर धाम में एक हफ्ता में मात्र 5 करोड़ से बेसी, वही कही 6 7 8 करोड़ धरि जाइ छै ई राखी। 50 रुपैआ 30 रुपैआ से लऽ कऽ 2 300 400 धरि 500 धरि के राखी जनकपुर धाम बाजार में भेटैत अछि। प्राय भारत से आनल जाइ छै, कानपुर दिल्ली किछु आदमी सीतामढ़ियो वगैरह से सेहो अनै छथि, मतलब प्राय जे छै से भारते से आनल जाइ छै। राखी में सामान सब आनि कऽ जनकपुर धाम में सेहो बनाओल जाय, लेकिन प्राय एतऽ लोक कम बनबैत अछि। मुदा जे 5-6 करोड़ के कारोबार, 7 करोड़ के कारोबार जे भऽ रहल छै, यदि जनकपुरे में बनायल जैतै तऽ आओर आमदनी होइतै। ताहि दिशा में जनकपुर धामक व्यापारी सब नहि सोचि रहल अछि, ओहि आगामी दिन में सोचै तकर आशा करी। मुदा ई पाबनि के आइ हमसब चर्चा करै छी जे पूरे जनकपुर धाम एखन भाय बहिनक पाबनि के लऽ कऽ चर्चामे अछि, उत्साहमे अछि आ जतऽ ततऽ एकरे चर्चा होइ छै। दोकान पर तऽ देखिए रहल छी जे सजल अछि। रक्षाबंधनक अर्थ सामान्यतया भाई बहिनक सम्बन्ध, प्रेम प्रतीक मानऽ वाला पाबनि के रूप में लेल जाइत अछि। एक समय छल जे पंडीजी सब, पुरोहित सब अपन जजमान के राखी बन्है छलथि आ हुनक दीर्घायु के कामना करै छलथि। एकटा मंत्र सूत्र सेहो होइ छलै। मुदा आब पंडीजी सब सेहो राखी बन्हबै छथि, मुदा भाय बहिन के राखी बेसी महत्व लऽ लेने अछि। आ रक्षाबंधन के संस्कृतक अर्थ कयल जाय तऽ सुरक्षा बंधनक ध्यान राखऽ वाला पाबनि। परम्परा तऽ बुझिए गेलियै, भाय बहिन के पावन प्रतीक छै आ बहिन सब भाय के हाथ में राखी बन्है छथि, दहिना हाथ में राखी बन्है छथि। डोरी, धागा वा कोनो एहने राखी रहै छै। आ धार्मिक मान्यताके बात कयल जाय तऽ सतयुगमे देवगुरु बृहस्पतिक मंत्रसँ सिद्ध कऽ रक्षाबंधन डोरी बान्हि कऽ देवगण सबके रक्षा केने धार्मिक विश्वास रहल अछि। हँ, राखी या रक्षाबंधनक परम्पराक पौराणिक कथा सबके यदि उल्लेख कयल जाय तऽ भविष्य पुराणमे इन्द्र आ शचीक कथा रहल अछि। श्रीमद् भागवत पुराणमे वामन आ बलिक कथा अछि। ई दू कथा सबके कोन घटना पहिने आयल से कहब कठिन अछि, मुदा भविष्य पुराणमे लिखल बातके यदि ध्यान देल जाय तऽ देवता असुर बीचक जखन युद्ध भेल छल, दैत्य देवता पर भारी होबऽ लागल रहथि। ई देख कऽ देवता सब युद्धमे हारऽ लागल रहथि। फेर कही जे देख कऽ इन्द्र एकदम धड़फड़ा कऽ बृहस्पति लग गेल रहथि। तखन बृहस्पतिक सलाह अनुरूप इन्द्रक पत्नी शची रेशम के एकटा धागा मंत्रक शक्ति पवित्र कऽ अपन पति के हाथ में बन्हने रहथि। संजोग ओहि दिन साउनक पूर्णिमा छल आ मंत्रायल धागा कारणे देवता सब युद्ध में विजय भेल रहथि। कहल जाइ छै ओहि समय कनिया अपन पति के युद्ध में जीतेलाक कामनाक संग हाथ में राखऽ के राखी बान्हऽ के चलन शुरू भेल छल। ओना अन्य कथा सबमे के बात कयल जाय तऽ स्कंद पुराण, पद्म पुराण आ श्रीमद् भागवत पुराण मे सेहो उल्लेख भेटैत अछि, जाहिमे असुर राज दानवीर राजा बलि देवता सबके युद्ध मे हरा कऽ स्वर्ग पर अधिकार जन्मौने रहथि। असुर राजक घमंड चरम सीमा पर पहुंच गेल छल। असुर राज के अहंकार चकनाचूर बनाबऽ के लेल भगवान विष्णु अदितिक गर्भ सँ वामन अवतार लेलनि आ ब्राह्मणक भेष में राजा बलि के ओहिठाम भिक्षा मांगल गेल रहथि। राजा बलि दानवीर छलथि। ओ ब्राह्मण के वा ई कही जे ब्राह्मण जे मंगै छलथि ओ पूरा कऽ दै छलखिन, ओकर वचन स्वीकार करै छलखिन। ब्राह्मण रूपी भगवान विष्णु बलि संग भिक्षा में 3 डेग मांगलनि, 3 डेग मंगलनि, जाहिमे भगवान विष्णु अपन विशाल रूप प्रकट कऽ 2 डेग में सम्पूर्ण आकाश पताल आ धरती नापि लेलनि, बाँकी एकटा डेग ओ कतऽ रखता? भगवान बलिसँ प्रश्न केलनि। बलि अपन माथ सिर नेहरा कऽ ओ आगाँ रखलनि, कहलखिन एहिपर अहाँ नापू। बलिके ई अनुरोध सुनि कऽ भगवान प्रसन्न भेलथि आ हुनका रसातल के राजा बना कऽ अजर अमर होबऽ के वरदान देलनि। राजा बलि ई वरदान संग अपन भक्तिक कारण देखबैत भगवान के दिन राति अपने संग रहऽ के वचन लेलनि। भगवान विष्णु अपने 52 अवतार त्याग पुनः लक्ष्मी ओहिठाम नहि जा सकलथि आ अपने राजा बलिक कारणे, वचनक कारणे बलि संग रसातलमे वा नीचामे धरती पर रहऽके लेल बाध्य भेलथि। उम्हर लक्ष्मी सेहो भगवान विष्णुक वचनक कारण चिन्तित छलथि। एहन स्थितिमे नारद मुनि लक्ष्मीके एकटा उपाय बतौलनि। नारदक सलाह अनुसार लक्ष्मी राजा बलिके राखी बान्हि कऽ अपन भाय बनौलनि आ अपन पतिके अपना संग लऽ गेलनि। संजोग ओहि दिन साउन महीनाक पूर्णिमा छल। ओहि दिनसँ रक्षाबंधनक परम्परा शुरू भेल, एहन धार्मिक ग्रंथ सबमे उल्लेख भेटैत अछि। आ एहि पाबनिमे बड़ा श्रद्धाके ध्यान कयल जाइत अछि। भाइके बहिन सब राखी बन्है छथि, मिठाइ खुअबै छथि आ कहै छथिन जे भरि साल अहाँ मिठ रही, अहाँके कोनो प्रकारसँ समस्या नहि हुए, से एकर सन्देश छै। आ भाइ बहिनक पाबनिसँ समाजमे एकटा सकारात्मक सन्देश जाइत अछि।